जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। सबसँ पहिले आइ महाशिवरात्रि छै तऽ सब लोकनिके हर हर महादेव। और देख रहल छी जे हमसब उगना महादेवके जे मंदिर छनि तकर प्रांगणमे छी और रामशिला हॉस्पिटल द्वारा एतऽ कैंप राखल गेल रहै। भोरसँ जे छै एते गोटे लोकक सेवामे लागल छथि, कियाकि दूर दूर गाँवसँ लोक एतऽ आबै छथि और आइ भीड़ एतेक होइ छै, ताहिमे अगर ककरो जरूरत पड़ै छनि, इमरजेंसी कोनो भी जरूरत पड़ै छै अगर मेडिसिनके या कोनो तरहक, तऽ एतऽ ई सब उपलब्ध करेने छथि पूरा दिन। आओर एखन रातिके लगभग 10 बाजि रहल छै, लेकिन लोक सब गोटे एतऽ एखनो तक तैनात छथि। आब जे छै जखन लोकके भीड़ कमि रहल छै तऽ ई सब आब ई चीजके बन्द करतथि। हम हिनका सबसँ बात करब आओर जानब जे कखनसँ छलियै अहाँ सब आओर की की कते दूरसँ लोक एलै आओर कोन तरहके एहन चीज देखऽ लए भेटल है जे एतऽ जरूरत छलै मेडिकल कैम्पके। सुबह 6 बजे से है यहाँ पे। मेडिकल कैंपके किया जरूरी छलै? तऽ की एहन देखऽ लए भेटल जे कोनो एहन पेशेंट आयल हेथिन या कोनो ककरो माथा घुरि गेलै, किछु भेलै एहन तरह? सब तरह का पेशेंट आया था, जिसका बीपी बढ़ा हुआ था, कोई कमजोरी लेके आया था, कोई दर्द लेके आया था, बहुत सारा प्रॉब्लम लेके आया था। बहुत रास पेशेंट आयल छलै। तऽ सर, अपनेसँ पूछऽ चाहब जे जे कैंप अहाँ सब रखने रहियै तकर पीछाके की उद्देश्य छलै आओर भरि दिनमे केहन केहन चीज अहाँ सबके एहन एक्सपीरियंस भेल हैत जे एतऽ कैंप भेनाइ जरूरी छै पूजा पाठ दिनमे, एहन एहन अगर भीड़के दिन होइ छै तऽ? जी, रामशिला अस्पताल एज ए एडमिनिस्ट्रेशनमे हम छियै आओर लोकल सेहो छियै, हमर बगलमे घर सेहो छै। तऽ सबसँ पहिले तऽ अहाँ सबके सेहो स्वागत, अभिनन्दन आओर सङ्गे सङ्गे मन्दिर प्रबन्धन कमिटी जे आओर एहिठामके ग्रामीण जे हमरा सबके रामशिला अस्पतालके तरफसँ सेवा करैके मौका एतऽ देलखिन। एहिठाम मिथिलाञ्चलके लगभग कोना कोनासँ लोगोके आवागमन रहै छनि आओर हमसब सोचलियै जे क्राउड एहिठाम रहै छै, भीड़ रहै छै, ताहिमे जेना दिनोमे हमसब इमरजेंसी वगैरह टेकअप केलियै या टीमके सङ्गे, तऽ हमर प्रयास रहै जे एहिठाम फ्री कैम्प जे छै आओर जागरूकता एगो सेहो सङ्गे सङ्गे उद्देश्य इहो छलै जे एगो जागरूकता सेहो जे छै से लोकके बीचमे देल जाय। ठीक छै, तऽ ओहिमे जे छै से हमसब 6 बजेसँ लगातार कैम्प कऽ रहल छलियै। आब 10 बजलैए, तऽ हमसब जे छै से ओ कैम्पके एखन समापन केलियै। काल्हि पुनः कैम्प जे छै हमसब 8 बजेसँ लगातार फेर एहिठाम कैम्प करबै। आओर कैम्पमे जे छै से बहुत सारा जे प्राइमरी डिजीजके टेस्ट छै, शुगर छै, बी पी छै, आओर बी पी आओर डायबिटीज एगो एहन चीज छै जे बहुत जरूरी छै रूटीन चेकअप करेनाइ। ठीक छै, तऽ ओ सारा प्रबन्धनके साथ हमसब आओर फ्रीमे मेडिसिन, जते भी प्राइमरी डिजीजके मेडिसिन छै, ओ सारा फ्रीमे हमसब एहिठमा सुबहसँ लगातार एवेलेबल करेलियै। लगभग हमरा बुझाइए जे हजारो लोक एहिठाम जे छै से एलखिन यऽ आओर बहुत सारा ओ पी डी वगैरह डॉक्टर साहब सब देखलखिन यऽ। बहुत बढ़िआँ ई सब काजो केलखिन यऽ आओर बहुत बढ़िआँ रिस्पॉन्स मिलल यऽ एहिठाम। डॉक्टर साहबसँ सेहो बात करऽ चाहब जे केहन एक्सपीरियंस रहलै भरि दिनका, एतेक भीड़मे अहाँ सब कैंप लगेने रहियै, केहन केहन पेशेंट देखऽ लए भेटल या कतेक दूर दूरसँ लोक सब एलै? नहि नहि, बहुत दूर दूरके पेशेंट, बहुत दरभंगा, अहाँके मुजफ्फरपुर, मने बहुत दूर, समस्तीपुर लोक मरीज आयल। बहुत इच्छासँ हमसब ट्रीटमेंट केलियै। जी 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 महाशिवरात्रि छलै तऽ दूर दूरसँ लोक आयले छलखिन। अभियो छिते छन, इहे छिते छन रातिमे, सुबह एतन फिर। जी, तऽ मतलब 2 दिन का काल्हिो अहाँ सब सेम सुविधा, सब चीज फैसिलिटी एतऽ रख? जी जी जी, सुबह 8 बजे से हमसब फिर यहाँ छी उपलब्ध, फिर हम सेवाके भावनाके हिसाबसँ तैयार छी। जते एक मिनट आओर कि हम अपना तरफसँ हमर जे हॉस्पिटलके चेयरपर्सन छथिन शैलेन्द्र सिंह सर आओर डायरेक्टर डॉक्टर फैजुल सर, हुनका सेहो धन्यवाद दै छियनि कि हमरा सबके एहिके लेल जे छै से निर्देश देलखिन जे नहि, एहि जगहपर जे छै से कैम्पके आयोजन कयल जाय। हमर जे चेयरमैन छथिन हुनका एहि जगहसँ विशेष लगावो छनि। ई जे जगह छै से अपना आपमे एकटा बहुत पैघ जगह छै। हमरा लागैए एहिके बखान नहि कयल जा सकैत अछि, लेकिन आइके दिनमे एहन तरहक कैम्पके कतेक जरूरत रहै छै से हम जानऽ चाहब। अभीके डेटमे तऽ अहाँके एहि कैम्पके जरूरत एहि लेल छै कि बहुत आदमी आबै छै बहुत दूरसँ, फास्टिंगमे रहै छै आओर प्लस एतऽ बहुत भीड़ भाड़ रहै छै। ओहिके लेल आदमी, बहुत आदमी एहन बेहोश भऽ गेलै, 5-10 टा बेहोश भऽ गेलखिन, ओहिके सबके फर्स्ट ट्रीटमेंट करलियै हमसब। बिल्कुल इएह चीज पूछऽ चाहै छलहुँ, कियाकि कनि बेसी काल लाइनमे ठाढ़ रहऽमे फेर चक्कर आबि गेल, केओ खसि पड़ल, तऽ एहि तरहक जरूरी छै जे मेडिकल कैम्प सब लागै। जी जी जी, जरूरी छै। केहन एक्सपीरियंस रहलै पूरा? अच्छा रहलै। ठीक रहल, हँ बहुत। काल्हिो अहाँ सब पूरा दिन? छथि, काल्हिो छथि, बहुत बढ़िआँ रहतै। देख रहल छी अहाँ सब, जरूरी छै, कियाकि एहन एहन भीड़क दिनमे जतऽ लाखोमे लोक आबै छथि आओर उगना महादेवके ई मन्दिरमे, एहि प्राङ्गणमे अगर एखनो अहाँ सब रातिके 10 बजेके आसपास अगर भीड़ देखबै, तऽ अहाँ सबके लागत जे दिनमे कतेक रहल हेतै, तकर अन्दाजा अहाँ सब लगा सकै छी। आओर जतेक दूर दूरसँ लोकसब आयल छथि, तिनका सब लए अगर कैम्प लागै छै एहि तरहक, तऽ हम एहि संस्थान सबके सेहो बहुत शुक्रगुजार छियनि, कियाकि एहि तरहक कैम्पके जरूरत छै एहि सब दिनमे, कियाकि बेसी काल लाइनमे ठाढ़ भेलासँ या बहुत रास बूढ़ सेहो आबै छथि, बच्चो आबै छथि दर्शन करऽ लए, ताहिमे ककरो इमरजेंसी पड़तै, अगर मेडिकल फैसिलिटी उपलब्ध छै तऽ एहिसँ नीक आओर किछु भइए नहि सकैत छै। तऽ हमरा सब संगे अहिना बनल रहू। फेर एहने कोनो संस्थान संग जे सब एहि सब दिन लए या फेर अपना रोजी रोटीसँ हटि कऽ किछु लोक लए काज करै छथि, तिनका सब संगे अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, उगना महादेव, पंडौल।